आब 7 बीघा में छै महार लगा के पोखरि, बजट 30 लाख जे बजट आबै छै कतऽ जाइ छै बजट? बजट तऽ अखन 11.5 लाख मात्रे आबै छै। ई बजट वार्ड वार्ड में जा रहल छै। वार्ड वार्ड में जतेक वितरण होइ छै सब वार्ड में वितरण भए जाइ छै। जेना भेलै बाल बालिका, तकर बाद में की कहै छै बहुते एहन कार्यक्रम छै ओहि सबमे वितरण। ओहिसँ फायदा होइ छै कि नहि होइ छै? ओहिसँ तऽ फायदा हम नहि देख रहल छियै, कोनो फायदा नहि। ओ तऽ सब मिल कऽ बाँटि कऽ खेनाइ भेलै ने, ई तऽ सबके नजरमे हेतै ने। दोसरो गाम वाला देखतै अगर एहिके विकास लगेबै, ओ 11 लाख अगर एहिमे लगेबै पोखरिमे, मतलब ओकर अधो लगेबै, 1/4 लगेबै तऽ मतलब सबके नजरमे हेतै ने। बाल बालिका कथी कथी कहलियै अहाँ लगबै छियै तऽ सब खाइए जाइ छै। तऽ अथी टका जे आबै छै विनियोजन भए कऽ तऽ की कहै छै विभिन्न विभिन्न शीर्षक छुटियाल छै, एहि शीर्षकमे खर्चा करे पड़ै छै। एहि दुआरे एहिमे अहाँके मुश्किलसँ 30,000 कि 35,000 वार्ड किछु पड़ै छै सब कुछ काटि कऽ। नहि तऽ अगर सब गोटा एहि वार्डमे जते पड़ै छियै, जे जे एहि पोखरिसँ फायदा लै छियै, सब गोटा मिल कऽ कहबै 1 साल पैसा एहिमे लगा देबै तऽ नहि हेतै? से तऽ जनता मंजूरी हेतै तऽ। नाम कहि दियौ। हमर नाम रामविलास मंडल। वएह बात छै ने।